नमस्कार प्रणाम मिथिला, एक बेर पुनः हम उपस्थित छी राधे भाई अपने लोकनि के बीच राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से। और आइ हम किछु हिंदी गीत के पोस्टमार्टम कर रहल छी। हिंदी गीत जखन गायक गबैत रहै छै तऽ एहिसँ पता चलै छै जे गायक के कोन बीमारी भीतर से छै। हाँ, पता चलि जायत अहाँके, जेना जिया जले जान जले रात भर धुआं जले, ऐसे पता चलै छै जे फीवर ओकरा भरि राति बोखार रहलै, ताहि दुआरे एहन भेलैए। एहिना बहुत तरहक गीत हम अहाँके देखा सकै छी। एकटा गीत छलै तरफ तरफ के इस दिल से आह निकलती रही, ऐसे पता चलै छै सिंगर के हार्ट अटैक आबऽ वाला छै, तखने ने एतै ई चीज। एकटा गीत छलै सुहानी रात ढल चुकी न जाने कब आओगे, ऐसे पता चलै छै कब्जियत के शिकायत छै सिंगर के। हाँ, जे कखन एतै, भोर भऽ गेलै लेकिन ओकरा भऽ नहि रहलैए। एकटा गीत छलै बीड़ी जलाइले जिगर से पिया, ऐसे पता चलै छै सिंगर के गैस के प्रॉब्लम छलै, एसिडिटी के प्रॉब्लम छलै, तैं लऽ कऽ ओ सिंगर एहन गीत गेलकै। एकटा गीत छलै चलते चलते कहीं रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे कहीं खो जाता हूँ मैं, क्या यही प्यार है। हम कहै छियै नहि, प्यार त्यार कुछ नहि छै, कमजोरी के लक्षण छै, वीकनेस छै। अहिना गीत सब हिंदी में बहुत गीत अहाँके हम एहन एहन ताकि कऽ देखा देब। जेना एकटा गीत छलै जिया बेकरार है छाई बहार है, ओहिके आगा जिया बेकरार है छाई बहार है, आजा मेरे बालमा नहीं तो दूसरा तैयार है। तो ई चीज लिखैत काल में भऽ सकैए राइटर नहीं लिखने थी, लेकिन हम एहि चीज पर में गौर के लिए। एकटा गीत आयल रहे सरकाई ले खटिया जारा लगे, जारा में बलमा प्यारा लगे, तो गर्मी में के बलमा दुश्मन लगे छै की, सोचऽ वाला गप छै। एहन एहन मैं कब से हूँ रेडी तैयार चिपका ले सैया फेविकॉल से। अब एहन जे गीत हेतै तऽ चोर अगर घर के पाछा में सुनैत रहतै आ अगर नायिका ई गीत गाबै तऽ ओकरा घर में चोरी भेनाइ तऽ स्वाभाविक छै। जखन फेविकॉल से चिपकि जेतै तऽ चोरबा तऽ आराम से चोरी कऽ के जा सकैए, चिपकले रहि जेतै। बहुत एहन एहन गीत। एकटा गीत रहै जोरा जोरी चने के खेत में, हम कहलियै रे भाई लिखऽ से पहिने ई तऽ सोचतहक जे जोरा जोरी ओहि चना के खेत, एतेक टा के चना के पौधा होइ छै, ओहि चना के पौधा में बकरी तऽ ढंग से नुका नहि सकैए, आ जोरा जोरी ओ खेत में की करतै। तऽ एकटा गीत रहै आयल ऊंची है बिल्डिंग लिफ्ट तेरा बंद है, कैसे मैं आऊं दिल रजामंद है। आब एकटा गप कहियो, जे घर में लिफ्ट नहि रहै छै ओहि घर में लोक छत पर नहि जाइ छै की, दू महिला तीन महिला नहि बनै छै की? लिफ्ट के बिना सीढ़ी तऽ सेहो छै, ओ आन्हर के औलाद तऽ नहि छै, ओकरा सीढ़ी नहि नजर आबि रहल छै, सीढ़ी से जा सकै छै। एकटा रहै गीत तुमने दी आवाज लो मैं आ गया, आते हुए पर्वतों से टकरा गया। रे भाई मनुख छै, पर्वत से किया टकरा गेला? कोनो सूरदास के धिया पुता तऽ नहि छलै जे तोरा देखाई नहि देलको जे ओतेक टा के पर्वत तोरा नहि नजर एल। बहुत एहन एहन गीत। एकटा गीत रहे हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को, कोई पत्थर से न मारो मेरे दीवाने। तो हम कहै छियै जे पाथर से नहीं मारो तो जूता से मारो, चप्पल से मारो, मारो इतना मारो कि उसको गधा पर बिठाओ, काला टीका लगाओ, घुमाओ। गीत सबके विचित्र स्थिति सब छै। एकटा गीत रहे हम तुम एक कमरे में बंद और चाबी खो जाए। एकटा गप कहू, 8 घंटा राति में घर बंद कऽ कऽ सुतै छी, ताहिमे तऽ भोर के इंतजार करैत रहै छी, आ जखन चाभिए हेरा जेतै तऽ या तऽ नायक मरतै औना कऽ साँस ओकर अफरि जेतै, या नायिका के अफरतै, औना कऽ तऽ मरबे करतै, कियाकि एक रूम में कतेक काल रहि सकै छै। तऽ ई चीज हम गौर करैत रहै छियै। एकटा गीत रहे कि सुहाग रात है घूंघट उठा रहा हूं मैं। एकटा गप कहू, अहाँ के बियाह भेलै, सुहाग रात अहाँके, अहाँ नहि घूंघट उठेबै तऽ राधे भाई जेता घूंघट उठबै ले। एहि सब चीज पर में सोचबाक चाही। गीत केहन गीत कतऽ हेबाक चाही, की गीत के पैंत हेबाक चाही, ओकर मतलब की हेतै, एहि सब चीज पर में सोचबाक चाही। और एकटा गीत रहे एहिना तेरे घर के सामने मैं भी घर बनाऊंगा। लड़की के बाप सुनि लेलकै गीत, आ ओ लड़का के कहै, लड़की के बाप अपना बेटी के कहलकै गे बौआ, ओ जे तोरा देख के गीत गबै छलौ जे तेरे घर के सामने मैं भी घर बनाऊंगा, ओकरा कहि न पहिने जमीन खरीद के हमरा घर के सोझा में देखा तब न घर बनेतै। तऽ महगाई एतेक छै चरम सीमा पर, किछु कहि देला से नहि होइ छै, गीत गाबि देला से नहि होइ छै। ओ एक आदमी जाइत रहथिन रोड से, सब दिन गीत गबैत जाइत रहथिन। एक दिन लड़की जे छै से खिसिया के ओकर मुंडेर पर में गमला रहे फूल के राखल, ओ फूल के गमला समेत उठा करके फेकलकन, हुनका माथ पर में खसले ओ फूल के गमला, हुनकर कपार फूटि गेलनि। ओ ऊपर ताकि के कहलखिन प्यार का यही अंजाम दिया। लड़की कहलखिन हम तो फूले फेंकै छलहुँ, लेकिन की करिए गमला सेहो संग में छलै तऽ तें अहाँके कपार फूटि गेल, फूल से तऽ कपार नहि फूटि सकै छलै। तऽ सब चीज गीत के लेल। हाँ वो और एहन एहन बहुते गीत अहाँके हम सुना सकै छी, देखा सकै छी, जाहिमे कि दुई अर्थी छै जकर कि मीनिंग अलग अलग भऽ सकै छै। और लेकिन हम एखन ओतेक पर नहि जायब। हिंदी साहित्य छै, हिंदी में बहुत बात एहन छै जकरा अहाँ अपना हिसाबसँ मीनिंग निकालि सकै छी। अब हिंदी अगर विशुद्ध हिंदी के गप हेतै तऽ विशुद्ध हिंदी में जबै तो ओ एकटा हिंदी के विद्वान भोज खाइत रहथिन, हुनका लोटा में पानि खत्म भऽ गेलै, पानि बांटे वाला रहे ओ लाइन में पैंत में घूमले, पैंत में जे घूमले तो ओ हिंदी के विद्वान जे रहथिन कहलखिन हे जल वितरण कर्ता महोदय, मेरे जल पात्र में जल की स्थिति रिक्त हो गई है, इतना पानी भर दीजिए कि ये सिक्त हो जाए। जे पानि बटैत रहे ओहो हिंदी के विद्वान रहे, ओ कहलके हे भोजन ग्रहण कर्ता महोदय कृपया धैर्य धरें, मैं आपके जलपात्र में इतना जल डालूंगा कि उत्प्लावन की स्थिति पैदा कर दूंगा। तो ये हिंदी छै। हाँ, वो हिंदी के विद्वान गेलखिन जूता ठीक करबै लेल, तब मोची के कहलखिन जे हे चर्मकार महोदय, मेरे पन्ही का आंतरिक और बाहरी स्थिति काफी दयनीय हो चुकी है, बताइए इसके मरम्मत में कुल कितनी रकम व्यय होंगे। ओ मोची जे रहे ओ बेचारा कहलकै हुजूर हिंदी में कहियो ना, हम नहीं बुझलिए ई बात। कहलखिन तऽ हिंदीए हम कहै छली। तऽ हिंदी में हाँ जेना हम अहाँ टाई यूज करै छी, लेकिन ई नहीं बुझल है जे टाई के हिंदी में की कहल जाइ छै। ट्यूबलाइट यूज करै छी, बल्ब यूज करै छी, क्रिकेट शब्द के यूज करै छी, स्टेशन के यूज करै छी, ट्रेन के यूज करै छी, लेकिन आइ धरि एहिके बारे में ई नहीं सोचलिए जे एकर मीनिंग की हेतै। हमरा सनक जे हास्य कलाकार छै ओ तकैत रहै छै इएह सब चीज। बल्ब छै, बल्ब के कहल जाइ छै प्रकाश कंच गुल्लक, ई बल्ब भेलै। ट्यूबलाइट, श्वेत प्रकाश कंच नलिका, बटन, अस्त व्यस्त वस्त्र नियंत्रक, एकरा सबके ई सब शुद्ध हिंदी भेलै। हाँ, टाई के कंठ लंगोट कहल जाइ छै। टाई जे छै ओकरा जहिना अहाँ सुनैत हेबै कि स्टेशन के जे नाम छै चाहे प्लेटफॉर्म के जे नाम छै ओ हिंदी में कहब तऽ अहाँके क्रिकेट सबके मुँह में छै, बच्चा बच्चा के मुँह में क्रिकेट छै, लेकिन क्रिकेट के शुद्ध हिंदी पुछियो तऽ कहत जे नहीं नहीं बुझल यऽ। एकर नाम क्रिकेट के शुद्ध हिंदी में अगर कहियो तऽ लंब दंड जोड़ पकड़ तरातर मार प्रतियोगिता, ई छै क्रिकेट के नाम। तऽ एहन एहन बहुतो हिंदी में अपने के सुन के भेटत, जकर अगर मीनिंग निकालबै तो ओकर अलग मीनिंग निकलै छै। अंग्रेजियो में एहन एहन शब्द सब छै जे हम यूज तऽ करै छी लेकिन ओकर मीनिंग हमरा नहीं बुझल है। तैं राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के देखैत रहू और एहन एहन मीनिंग हम अहाँके देखबैत रहब, सुनबैत रहब। एही उम्मीद के संग चलै छी और अगिला एपिसोड के अपने इंतजार करियो। ता धरि जय मिथिला, धन्यवाद।